एहि बात पर अहाँ सब कनि गौर करबै। जाहि घरमे साउस नहि रहै छै ओहि घरमे केहनो पुतोहु बैसि जाइ छै, ओहि घरमे केहनो पुतोहु बैसि जाइ छै, केहनो अलूरि किया नहि रहै, 6 महीनामे सब गुण आगर भऽ जाइ छै। कियाकि ओहि घरक लोकके 2टा रोटीके महत्व बुझल रहै छै। जखन जाहि घरमे महिला नहि रहै छै तऽ ओहि घरक ससुरके, दिअरके, बरके, ननदिके सबके 2टा रोटी बनबैमे की होइ छै से सबके महत्व बुझल रहै छै। ताहि दुआरे से केहनो कनिया अबै छै तऽ केओ ओकरा परेशान नहि करै छै। तऽ ओ धीरे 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 6 मासमे ओ मैया दादी भऽ कऽ बीच ठाम बैसै छै। टोल पड़ोसमे सबसँ आगू ओएह रहै छै। अहाँ सब कनि गौर करबै, जाहि घरमे साउस नहि रहै छै ओहि घरमे आइ तक एहन नहि भेलैया जे पुतोहु अलूरि एलैया, पुतोहु बदमाश एलैया, पुतोहु कोनो कर्मक नहि एलैया, आ नहि करेनहार गारि सुनलखिन या। ओहन ओहन घरमे जे केहनो करा दै छथिन तऽ ई हुनका नहि सुनऽ पड़ै छनि जे करेनहारके नीक नहि हेतै। तऽ अहाँ सब अपन आस पड़ोस गौर करबै जे हमर बातमे कतेक दम छै। चलू मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटेके जय सियाराम, जय मिथिला धाम।